के हम हाँ तू माय के रुको अरे को बात अरे हाँ हाथ बाकी ना ये तो बेईमान मार के ए ये अभी ये देख ये अब हम अब आधा के हिस्सा नहीं लेबो हम मदारी के आधा हिस्सा नहीं लेबो ये सुनू ने कथी जाय लागी तऽ अहाँ चलिए जायब आय हाँ तऽ आब तऽ कमे दिन बाकी है कमे दिन बाकी हो हम चाहै छी कथी अहाँ विदेश जाय से पहिले पहिले घरके सब चीज समटिया लू आय अपन अपन हिस्सामे अथी कऽ लू आ तब अहाँ चलि जायब निखिल हे पागल छी केना कऽ विदेश जाइ से पहिले होते ई बात सब केना होतै झगड़ा झै झगड़ा हमरा नहि करऽके बुझलियै मिलाए के दुनू भाइके भैया हो एना एना बात छौ जे दुनूके अलगे अलगे कथी होतै अब बादमे अहाँ रहबै विदेशमे हमरा झगड़ा करत मारत पीटत हम किछु करि सकै छी तखनमे आँय हे एक बात कहो कथी बात तऽ यहाँ सहिए कहै छी विदेश चलि जायब ने तऽ अपन पैसा रहतै हँ सब चीज अहीँके नामसँ पठायब तब अपन बैंक बैलेंस होतै अब अहाँ अपन कमाई अहाँ अपना सब राखब ओ अपन कमाई ओ अपन रखतै नहि ओकरामे हम जब किछो करब नहि ओ हमरा सही दिमाग आ भैया तऽ कोनो कामो धंधा आ नहि कामो धंधा कहीं नहि जे नीक कंपनी पकड़ा गेलै हम्म, तब तऽ मोटकर पैसा होतै हँ आब अहाँ जेबै तऽ दुनू तीनू सबके अहीँके जोड़ऽ पड़त सुनू ने तऽ मायके कथी करै मायके तऽ जीवको होतै तऽ मायके जे काज तऽ मायके अपनामे राखि लेब ने अपनेमे तऽ कथी करबै हँ कोनो कामो धंधा कऽ देब ने देखियौ भाईजी तऽ कमेबो खटेबो नहि तो उ करी कथी कमाए ऊपर से चारिटा बेटी है रे बहरे ई बात हम भी भूल गेल छलियै हाँ चारि गो बेटी आ जखने जर में रहबै हाँ। तऽ अहीं के कमाई से बियाहो कर लेते चारू बेटी के आ जरे के खेती पाती से बियाहो भऽ जेतै ओकरा बेटा बेटी सबके आ निमहियो जतै आ जब जे भीन होबे जइया तहिया आधा आधा फाटो होतै तऽ घाटा एकदम की सही छै? बात अहाँ कहै छियै विदेश से हम पैसा पठाबे भैया अपना बेटी के शादियो बियाह कर हाँ। देते आ हम रह जाए ओने ठाकुर ओने। पास जर में रहब जमीन बेच लेते बियाह धीरे धीरे बोलू ना। जमीन बेच लेते आ बेटी के बियाह कर लेते आ जहिया बिन होते तहिया फाड़ देते तऽ कथी के फायदा होते अपना सबके तऽ घटे बेटा अपना सबके कोन बेटी हो जे अहाँ अथी करबै एकदम सही बात कहलिए रुको ओना नहीं होते 6-7 दिन बाकी है ई काम हम कइए ले छी देखियौ हम तऽ चाहै छी नहि ढुक भऽ कऽ जाउ ना, हमहूँ सही। नहि ढुकबै हाँ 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 हम चाहे छी कि हम पैसा पठाई तऽ अहीं के नाम से पठाई हाँ। होते होते ली भैया से बात करू आइए अहाँ नहि कोनो बाहर उहर जाय लए चाहै छियै नहि कोनो अच्छा काम पकड़ै छियै तऽ केना अपन दिन कटत ए तऽ खेती बाड़ीमे टका नहि छै अपन छोटका बौआ है ने असगरुआ है ने ओ एक बेर एलै विदेशसँ तब ने मकान बनेलियै आ फेर बौआ जाइ छै विदेश तऽ अपना हमरा कोन जरूरी छै जाइके बेटीके बियाह भए जेतै की तैयो अब सोचऽ पड़ै छै ने ओ कभी बदलि जयथिन नहि बदलि जयथिन भाइके भैयारी छै आ हुनके पर कते लोड देबै नहि नहि अपन बौआ एहन नहि छै असगरुआ एहन नहि करतै अपना एहन नहि छै तैयो हुनका कते लोड देबै चारि चारि गो बेटी यऽ ने अहाँ तऽ बिना मतलबके टेंशन लै छियै बुझलियै ने गऽ तब कहै छै ने जनीजात सबके की कहै छै एकटा दिल एक तरफ रहै छै एकटा दिल एक तरफ रहै छै हमरा भाय आरमे कोनो बाते नहि छै अहाँ खाली एना करै छियै ओना करै छियै देखियौ सबटा ओ बौए करथिन अहूँ तऽ कुछो कमा कऽ करबै तऽ घर हम सम्हारै छियै ने खेती बाड़ी करै छियै ने यार अहूँ तऽ कतऽ ने कतऽ सोचैत रहै छियै बुझलियै ने गऽ कथी माइयो आरके सोचै सुनते छियै माइयो आरके चारि सुनते चारि की गो कहब बेटी यऽ अहाँके कनिको चिंता फिकिर नहि यऽ तऽ हमरा सोचऽ नहि पड़तै बौआ अपन कमाए रहल छै ने भैया अच्छा ए हँ असगरवा कनी बतियाइ के छला आउ ने की बौआ कौन, नहि कौन? बताउ ने आब कथी कहियो एम्हर कनी छला बतियाइ के तऽ कोन हमरो से कोनो दिक्कत हमरो से कोनो संकोच छ आ, नहीं दिक्कत तऽ नहीं है उहे बात जो है खेल के जो कहू ने बौआ की बात कहै छी हाँ कहलियै भैया जो आगे। देख खाना ना बने जाता देखी तो बुआ कहाँ गेलो केकर फोन अबै छै भिसा वाला के ने फोन किया हाँ हो हेलो यौ सर यौ सब व्यवस्था भऽ गेल है जी हम कपड़ा लत्ता हाँ हाँ पैसो तैसो के पैसा हमरा घरे में छल तऽ हम कर्जा कैला कैला लेब हाँ हाँ सब व्यवस्था आइयो नहि बुझै छी कनि भैयारीमे बात कनि कऽ रहल छी हम सब चाहै छी कि सब चीज हम क्लियरे कऽ के निकली आब जी हाँ हम फ्री भऽ के बात करै काम छी धंधा अपने से करैत होथिन हाँ होते होते अब अभी रखल जाओ हाँ जी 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 होते होते कहियो ने बौआ। भैया। हाँ बोल ना। कहलियो हा साहब, हमरा 5-7 दिन रह गेली जाइके। हाँ तो बोल की की जोगाड़ करऽ पड़तै? किछो घटल छौ? बोल नहीं ना। कुछो खावे पीवे तो कह बुआ, हम बना देब। नहीं भौजी, कुछो न खाए पिए के बात है आ नहीं हमरा खाए उई के मन करी कुछो। हम चाहे छी भैया उहे नीक रहतो जे हम सोचने छी। कथी कहू ना? की सोचने छी कहबी तब न, की है छौ तोरा? कथी कहियो भैया, अब तो की कहै लए चाहै छोट छी छै? हम। कथी ना कुछो बुआ अपने से। ला हम कहबे करै छी, आब ओना नहीं कहबी तऽ नहीं होतै। कहलियै जते जे हो जमीन तमीन एम्हर ओम्हर सब अंश बंडा करल आ फाँटि टूटला, तू अपन तू अथी करा, हम अपन हम अथी करब। बौआ एना केना बाजै छियै? रो हमरा आर से कोनो गलती भेल छौ? हौ गलती के कोनो बात नहीं भैया, अब तू और तोरो धिया पुता भेलो, 4-5 गो धिया पुता हो, हमरो भगवान नहीं बैसू ना, भगवान ने करत काल धिया पुता हो तो मान ला हमहूँ कते दिन विदेश खटब, तो कनिका अपनो लग कुछ रहत तऽ हम कोनो व्यापार त्योपार करब तऽ अपना आप पर तूहू भऽ जायब, अपना पर हमहूँ भऽ जायब, तऽ दुनू भाई ठीक रहबा। हमही अकेले कते कमाओ। बौआ लेकिन एते जल्दी अलग भऽ जेबै तऽ लोक की कहतै? केकरा दुनू के भाई के में बनाई नहीं छै बौआ। देखियो झय झगड़ा के तो कोनो बाते नहीं है। हाँ। हम सब नहीं चाहे छी जे झय झगड़ा क के हम सब देखा मिलान भैया। से रहब। ओते दिना कनिया के बोली सुनै छलियै से पहिले कहू तऽ। आब अरे देखा। लगे में उठ के बात करै छै। सुना हम तोरा कहै छियो, ई कनिया के बात दुनू प्राणी विचार के लिए आ इहे नीक होतो। तू अपन राजपाट तू सम्हारा, भौजी सम्हारतो, हम अपन राजपाट हम सम्हारब, ई सम्हारतै, एहिमे कोनो विवाद के बाते नहीं है। हम पैसा पठायब जायब विदेश, कर्जा लके जायब, बर्जा लके जायब, केना जायब हम जानब। तू कोनो काम करबा केना करबा नहीं करबा से तू करबा। अरे गे। माई है घर ही। ने अरे कथी के हालात छै घर में रे? माई छै बैठ ना। गे असगरवा की कहै छौ से सुनली ह? की कहै छौ? हमर तऽ छाती दुइ तू कहै छौ। की कहै छी रे? गे बैठ ना, नहीं कुछो कहै छी। ना पहिले कतऽ बैठबै हम? गे कथी कहलियै, अब हमरा 5-7 दिन रह गेलो जाइके, हम चाहै छी कि भीड़ भनाज भऽ जाए, अपन राजपाट भैया सम्हारे है, अपन राजपाट हम सम्हारी। कोई बात नहीं बौआ, अहाँ अरे! 4 गो बेटी के देख के डेरा गेली। एकरा 4टा बेटी देखली की गबरी भार हमरे उठबऽ पड़तै। वो बात नहीं ना है, सबके अपन वएह बात छै। ये कैला तू उल्टा सीधा बजै छै माय, तोरा मन में कथी हौ? हम कोनो खराब बात बजली हुआ से तू भैया तरफ बजै छै? आ नहीं एगो बात ई आइ ना काल्हि तऽ भीड़ होबे करतै। होबे करतै ना, आ भैयो के 4 गो धिया पुता है, हमरो काल्हि खनी होत तऽ हम की करबै? हम ही नहीं चाहे छी जे बाद में जाके झगड़ा होय, मारपीट होय, दिया रे दे। तू माथा पर कैला हाथ लै अब छै? विदेश जाय से पहले जे भीड़ भिनाज भऽ जेतै ठीक रहतै ना, भैया अपन करते खातिर बरकतै, हम अपन खाय पिए बरकाय। एकर नेत दुनू प्राणी के आब बदलि गेलो। देखो देख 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 बदलि गेलो। गे तोरा जे कहै छलियो हमे। हम तोरा पूछै छी माय, तू कथी अनसंट बजै छी? हम कोनो खराब दूगो आदमी के बजो त जबे दूगो बेटी भेलो तबे कहलो ने बौआ रे चेत कर, ककरो कोई नहि होइ छै। सुन ना, गे आ हमरा भगवान 4टा बेटी देलकै तऽ ई एते देर सोच लेलकै जे अरे हम घर और के काम नहि करै छियै। सुन ना कनिया, तू टेंशन नहीं ले, एकर बात के चिंतन एको बेर नहीं तू चिंता गे कर। एरा सुना ना गे हम तोर मुरै के कोई डर नहीं पितियौत छै। बेटा छियौ, आ उहे हो अपन पुतौ, हम सब पितियौत पुतौ छियौ। आ आ ओकरा 4टा बेटी दे के तू कहै छी जल्दी नहीं भीड़ हो, तऽ हम झगड़ा हो। पूछै छियौ माय, 4 गो बेटी के भैया के हम ही मुँह से नहीं निकले। नहीं तऽ हम ही पोषण पालन करबै। अरे जते हम नहीं करियौ। मैं सुन ना, जते घेचबी घोचबी ना ओकरा माइंड में जे घुसि गेल छौ, आब हाँ, वएह हेतौ। हमरा माइंड में ये घुसि गेल, हमरा फाटि दऽ। बुझली गऽ? छोरा हमरा फाटि दऽ। ओकरा कथी में खुश रहतै, की लेतै, वएह अच्छा, चीज सब देबै। तू की कहै छी करलो से? अरे 15 कट्ठा जमीन है ना, तऽ 7.5 कट्ठा में भैया के दे दे, 7.5 कट्ठा हमरा दे दे, भऽ गेलै। 3 कट्ठा बाड़ी हो, 1.5 कट्ठा हमरा दे दे, 1.5 कट्ठा भैया के दे दे। हमे कथी धए दिए बाबाजी? तऽ तू हमरा में रह जो, बुझली कि ना? बात से है, हमरा फाटि दे। आब हमरा हम चलि जाब विदेश, पैसा पठायब, रहतै अपन छोड़तै, कर्जा बर्जा लगतै, भैयो अपन कमतै, कर्जा बर्जा लगतै, एहिमे कोन विवाद के बात है? अरे भैया कमेतै नहि कमेतै नहि लेको टेंशन, तोरा जेहे मन जे मैं कहै छौ सएह। कहै ने नहीं करो ते टेंशन, भगवान यदि ताकतै ने हमरा पर तऽ हमरो हेतै। एना केना बोलै छै बौआ के समझाउ ना कनि अहाँ अपने से। माय कहथिन ने नहीं करले। एकटा बात कहतौ, ई भिन बकरा भेला से लोग नीक कहतौ? नीक के बात नहीं है, बाद में झगड़ा होते तऽ अहाँ सबके नीक लागत, मारपीट होते नीक लागत। हम नहीं लड़ाई झगड़ा करब कनिया, हमरा कुछो नहीं चाहिए। ओना थोड़े लेकिन होय नहीं है, हो। ओना नहीं होय है, बुझली? ने अल्लाह है सुनो भरा भरा बर्तन लके आओ हम घर में से सुना भैया वो बर्तन मुझे हो जा जा तो जा तो फटिया जा तो हमरा कुछो नहि फूरे हम की कहै छी माय एते खमाने छलै बौआ चल चला भैया भेलू ना माँ एको बच्ची देखी ओहि घर में के एलसीडी टीवी पलंग एगो भैया के भेलौ एहि घर में के लाल छियौ उ हमर भेलौ ये भरा बड़ा अहाँ के तऽ कहै सब ओज धैल है लके जाओ अहाँ बुते तऽ उठबे ना करी है हमरा मन मथी भए गेल छै बुझलियै ने सर? अरे सुन न जहिना कर चित बुझते तहिना कर हाँ ओ छोड़ते ने हमरा सब जेल लेतै पहले ओकरे दही ए, बर्तन धोबै के करै छी भौजी के हम कैला कर जादू सब एगो एहिमे दियौ लेके माँ हमारा तू देखा तू नया फट फट लै छै देखी रे हम बेसी नहीं देबो रे, तोरा जे तऽ पूछ जेतौ से सब पहले तू ले देखो है दुनू प्राणी रखिया भरि मन होइ देखा हम बेईमान ना छी तोरा भर के दै छियो मेहमान तऽ तू खेल दियौ, भगवान देखै छै आ रहि गेल ई तऽ कठौती लेबा कि कराही लेबा बोला तोरा जे है हमर कनिया के पूछ ले की लेतौ कौन ले कथी लेब कराही आने हां कराही में दूधो गरम कर तऽ नहि ला तोरा कठौती दे देलियो भैंसी के साली खियैहा आ ई my तू तऽ हमरे में रहबे नहि रहब हम तोरा मे कथी लए ककरो मे रहब देखी सब चीज तोरा मन से भेलो ना हाँ। मैं हमरा मन से रहते मैं हमरा में रहते तऽ माई ई लऽ लिअ माय माय सुनू के ना। अपने में राखब ई लऽ लू ना रह सब चीज फटिया रहते जता कथी ले रहतो सब है सुनू ना तू ना नहि ई लऽ लू। नहि कर साँझ के चल दुनू प्राणी चलब चौरी में टॉयलेट करे यही से भऽ जाए हाँ तक ओके शर्मा के करती लाभ छौ सबुर संतोष उठि गेल छै हाँ हाय पक हाय ढुकि गेल तोरा हाय अब बोल ना कथी कोन भौजी कोन लेब कोन ढेरी तू लेबा पहिले तोरे हाय ढुकल छौ हमर ढेर लागि हाँ। चाहे काट के लऽ लेब ना विचार कर ना हम हम विचार ए सुनी ना हम मौगी के बात में पटर पटर नहीं उठे छियै हमरा जहाँ कहते ने सएह लेब। हम तऽ कोन लेब चुगला कहीं के ना हम नहीं सोचे छलियै जे हमर ऐ कतला ऐ कतला भैया विचार कर लियो हम ऐ कतला लेबो ले ने कोन ले ने ले ने उठा ने ले ले। उतरबरिया ले लियो हम अरे हमरा कोन तऽ उठा छिनरिये ने रहतै तो सब चीज माय तो के केना करती से करू अरे बा माई हटा, हमरा तू नहीं पकड़ तू तो ढेरी का ढाई का हमरा लक्ष्मी का नाम ओना थोड़े ना होता है हिसाब मैं से हम माय- कहलियै ने मैं हमरा धर्म रहतै ना। माई हमरा ले रहतै हमरा में तोरा रहतै हमरा में रह हमरा में ए रहतै देखी कहै छु हमरा में कहतो ना हमरा में रहतै नहीं हमरा में रहतै छोड़ हमर हाथ जहिने तू आ, हमर बेटा तहिने उ एके रंग दुनू के जन्म लिए बराबर बेटा हमरा बड़ा हंसुआ का है हंसुआ हंसुआ का की करबी हंसुआ लगे फटबै ला कि माय के ना वो ना होतै रुक वो ना हमरा बड़ा भए गेल छै ई, बुझली ने कल माय के फटबै हमरा ने छी माय के हमरा में रह दियौ लाओ ना कुछो लाओ ना माय के केना फटबै जे बुढ़िया जीते अहाँ के कनि कथी लिया आई हाथों बीच में से आ जा बेईमान नहीं छी हम के हमारा बीच में ना बीच में से नहीं नहीं करे अरे बाबू ज्ञान हट की ना अरे बाबू तोरा के कर छी अरे बाबू गो अरे दादिया लागे जाओ। हाथ जाय सुन के। की कहै छै मैं हम सुन, बेटा के सुन। अरे काहे एना करै छी कथी ले तू एना एना करै छी बीचे बीचे चेन्हा लगा दे कि ओइ साइड के ओकर भऽ जेतै एहि साइड के हमर आरु- भऽ जेतै ए कोन मॉडल जमाना का छै बीचो हाय, रुका ना। देखो पानी के चेना भेलो बीचे बीचे हाँ। ओई पार के तोहर ओई पार के हमर हाँ तो माय के रुक अरे बाबू अरे आओ हाथ बाकी ना देखो बेईमान मार के ए अब ये ले देख ए, अब हम अब आधा के हिस्सा नहीं लेबो हम मदारी के आधा हिस्सा नहीं लेबो ये सुनू ने नियर कथी? हिस्सा लेबै तऽ मरि नहि जेतै मारे कथी? बीचे बीचे चेन्हा लगा देली भऽ गेल काटे के कोन जरूरी काटबै तऽ मरि जेतै हे त मर जेतै वो मरत की ना तोरा तऽ चेन्हा लगा देली भऽ गेल अपन सामान देखै छी हमरा तऽ लग तोरे फाटि देबो जेना जब जरना के फारसी तोरे फाटि देबो बीच में बदलेता तू ही ने कहली ही तऽ चेन्हा लगा नहीं नहीं तू ही ने हमने कान भरले है कौन बोले कथी चिकन बात कहै छै एना जे करबै तऽ जीतै एगो तकिया जिस पर बाबू गो हाय, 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 अरे बाबू पकड़ ले ना हमने मर कोई दौड़ गयो कथी लिए ना करै छी तू से कह हाय कथी ला माई के फाड़ी छी माय जे कहली जरना चीज उफाड़ै छी हैं जरना अरे बा फाट लगलै या ओकरा जे मारि देबही तब तऽ सब सम्पत्ति तऽ ओकरे नामे छौ ने सबटा तऽ खतमे भए जेतौ ओकरा आदमी के कहियो देखली कतौ फाट होइ छै ये रे बहरे दी बात हम बिसरे गेल छलियै कहै छली चेन्हा लगा देली भऽ गेल तऽ नहि हम काटबो फाड़ हमरा भर इच्छा है तो तने भर रहते, जब तक जिंदा छै तोरो धिया पुता के देखते, ओकरो धिया पुता के देखते ना। एगो नहीं रहबे ककरो दिशा बस करे रहबे नहीं। एको रति हेरो बुद्धि तोर चलि गेलौ। हाँ? ठीक आइ है। यदि ओकरा चीर देती, अकरे नाम पर सबटा जमीन छौ, तो तहु ठन ठन तऽ गोपाल, भेलै हमहूँ कि ठन ने ठन गोपाल। अब माय कहै छै अकेले रहतै तऽ भऽ गेलै। तो सुनना के माय, दूगो रूम भैया के दे देली, दूगो रूम हमरा दे देले, जो ना गाय वाला घर में रहिए तू, जो जा चलो चलो। होते होते हम मान के जो पंच के हम बात नहीं कटबे, भुसुला वाला दे दी तो ये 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 सामान तमान लिया। हां ओए ऐसे जाने से अपन घर चलबे। नहि चिंता करू, हम चारि प्राणी जे खेबै से अहाँके खियाब, भूख लागल। बुझल ने, हमर अच्छा उ हमर छियौ ने गे। तू टेंशन नहीं कर, अखनी हम नहीं हेती तऽ तू एना जे पहलवान नहीं की दिया करबै पहलवान जकरा छोट भाय छै, दुलार भाय रहै, ओकरा मारितियै हम। ले कह दखनी जे बेकार में दुनू भाई के झगड़ा में माय के तऽ मरि ले लिअ जेतै ने सामान तमान लिअ, छिड़िया ले रहतै, चलू राखू घर। उ एको पैसा टेंशन नहि जा तक हम घर में केना केना उतारा करे के आदम के जेना केना केना। छोड़ दे भने उ विदेश जाइ छै ले ने, चल बे। अपन जेठ के बेटा जा जा तुम घर जा। अच्छा ले मिलान से रह। झगड़ा चारिटा बेटी छै, हम छोड़ दिया? नहीं नहीं छोड़ेंगे। ओहि खातिर चीरै छै, फाटे छै, नहीं रहबै हम ककरो दिस, असगरे रहबै। असगरे रह। जा। ले।